जे कोइ खलीफा जे छै फील्ड पर वएह पहलवानी लै छै, जे फील्ड पर नहि जेतै ओ पहलवानी लेबे नहि करतै। ताहि लए कऽ डरायके नहि छै। आओर चुनावी दरमियान छै, अपन अपन तऽ छवि व्यवहार देखेबे करतै। जे छै 2टा खलीफा लड़के, एकटा खलीफा तऽ निश्चित हेतै, एकटा तऽ फेल खेतै, ताहिके लेल डरायके नहि छै। लेकिन हमरा सबके आशा छै समाजवादी लोकतांत्रिक पार्टी साइकिल छाप जे छियै ओ पूर्ण भारी बहुमतसँ हमरा सबके आकांक्षा छै। हमर गाँवपालिकाके टीमके सम्पूर्ण आबैके प्रयास छै, जीतबै। अखनियो हमर तिलाठी कोइलारी गाँवपालिकाके नाम 1 नम्बर स्थानमे आबै छै। कतहु भी जेबै तऽ तिलाठी कोइलारी गाँवपालिकाके नाम 1 नम्बर स्थानमे आबै छै। ताहि तहत हमरा सबके 4.5 वर्ष कार्यकाल जे अवधि रहै, ताहि अवधिमे हम अहाँके 2.5 वर्ष मात्र कामकाज केलिए। 2 वर्ष कोरोना चलि गेलै। एबरियो दब हमे गाँवमे 50 लाख के लगभग ढलान काम करेलू यऽ। सचेत मीडिया प्रणाली द्वारा संचालित कंकालनी FM 97.7 mega hertz पर लग आबि गेल छी हम कार्यक्रम चुनावी चर्चा। तो जी मित्र सब, आजुक कार्यक्रम में हम एहिठाम गेल छी तिलाठी कोइलारी गाँवपालिका वार्डा नंबर 5 में। चुनावी चर्चा के विषय में अपने सबके गर्मा गर्म बातचीत सुनायब। तो सबसे पहला आदरणीय उमेश राय जी का आजुक कार्यक्रम चुनावी चर्चा में स्वागत करे छी हम। हमर नाम भेल उमेश राय, तिलाठी कोइलारी गाँवपालिका वार्ड नंबर 5। हम पूर्व कार्यपालिका सदस्य रहूँ और ये हमर जसपा पार्टी में हमरा सब एकीकृत भए के चुनाव लड़लू रह गठबंधन के साथ। ताहि तहत बीच में हमर पार्टी विभाजन भेल। हम अखन लोकतांत्रिक समाजवादी पार्टी में अहाँके सहयोगार्थक में हम लागल छी और तिलाठी कोइलारी गाँवपालिका के मेयर, उप मेयर, वार्ड सदस्य लगायत संपूर्ण टीम के हम हार्दिक बधाई दै छी और भारी से भारी मत से विजय है और ई पार्टी अगाडि बढ़े या कामना राखै छी। और कामना के साथ एहिमे और हम कुछ जोड़े छी हमरा सबके। जी अपने जोड़बे करबै। जेना अपने कहलिए जे भारी से भारी मत से विजय हुआ, तऽ विजय के क्रम में हम सब एली अपने के टोल पर एली जे काल्हि खमा एक दिन पानि पड़लै तऽ पूरा चारू बगल देखै छियै थाले थाल भऽ गेलै। तऽ बीतल कार्यकालमे सेहो अपने के पार्टी छल, एहिठाम सत्तामे छल। तिलाठी कोइलारी गाँवपालिकाके अध्यक्षे से लए कऽ हरेक चीज अपने सबके बागडोर अपने सबके हाथमे छल, तैयो ई विकास के अवस्था एना किए? जी हमर ई विकास के क्रम में जेबै तिलाठी कोइलारी गाँवपालिका के ओर से कुछ कमी कमजोरी नहि छै। अखनियो हमर तिलाठी कोइलारी गाँवपालिका के लेबै, एहि प्रदेशमे हमर 2 नम्बर प्रदेशमे अखनियो हमर तिलाठी कोइलारी गाँवपालिका के नाम 1 नम्बर स्थानमे आबै छै। कतहु भी जेबै तऽ तिलाठी कोइलारी गाँवपालिका के नाम 1 नम्बर स्थानमे आबै छै। ताहि तहत हमरा सबके 4.5 वर्ष कार्यकाल जे अवधि रहै, ताहि अवधिमे हम अहाँके 2.5 वर्ष मात्र कामकाज केलिए। 2 वर्ष कोरोना चलि गेलै। कोरोनोमे लेबै संक्रमित जे भेलै, कोनो चीजसँ त्रुटि नहि भेलै। शिविर, अहाँके औषधि, सैनिटाइजर, साबुन, मास्क लगायत कोविड-19 के सम्पूर्ण सामग्री हम समाजमे उपलब्धि करलिए। विकासके क्रममे हमरा गाँवमे अखनी शिक्षामे लियौ, शिक्षा तरफ जेबै, हम अपने बाबूजी के नाम से 1 कट्ठा 1 धूर जमीन दाता के नाम से दिलिए। स्कूल प्राइवेट रहे, ओहि स्कूल के निमावी बनेलू। टीचर ओहिमे 2-4 टा टीचर के थप करेलिए। ओहिमे पोखरी जे रहे, पोखरी टाइप के न रहे, पोखरी में अहाँके पूरा मिट्टी भरा के एकटा कंपाउंड दिलिए। 2-2 टा गाँवपालिका के शेयर में और गाँवपालिका के सहयोगार्थक में और सेव द सप्तरी के सहकार्य में हमर गाँवपालिका 2टा ब्लॉक बना देलकै। एकटा बाल शिक्षा भेल, एकटा ऑफिस टाइप के एकटा भवन, ओकरा की के से भेल। और एबरियो दब हमे गाँवमे 50 लाख के लगभग ढलान काम करेलू यऽ। लगभग 400 मीटर, 3टा 130-30 के करलियौ तऽ लगभग 400 मीटर ढलान काम करेलू। एहिसँ पहिले 7 लाख के शुरुआतमे जे हम एलू दलित बस्तीमे लक्षित वर्गमे 7 लाख के हम अहाँके ग्रेवल, वही साल पिछला बेरमे 130 मीटर कि 24 मीटर फेर हम ढलान दलित बस्तीमे करवा देलहुँ। वहाँके तब बिजली की कहै छै बत्ती स्रोतमे लेबै, बत्ती स्रोतमे हमर मुखिया, पूर्व मुखिया जी अखन देहांत भए गेलै, मुखिया जी घरसँ लए करके शनिचर मुखिया घर तक लाइन जोड़ान करबेलियै, पोल गड़बेलियै। जतऽ जतऽ गाँवमे त्रुटि रहै, तार झुंडल रहै, ओहिठिना गाँवपालिकाके अनुरोधसँ गाँवपालिकाके सहयोगमे मेयरके सहयोग द्वारा हमरा सबके गाँवपालिकामे कतहु चूक नहि छियै। जे सत्तामे रहै छै जनता ओकर विरोधी करै छै। विरोधके काम छै विरोध करनाइ, अपना मन रखबै, सफा काम काज करिते रहबै, जनता हमरा अहाँ पर प्रभाव पड़तै। ताहिसँ हमरा सबके डर जखन जे सत्तामे रहै छै विरोध होइ छै ओकर, आ जे सत्तेमे छै ओकर विरोध की हेतै, सत्तावला आदमीके विरोध होइ छै। ताहि लए कऽ हम गाँवपालिकाके अध्यक्ष हमर टीम यऽ, कमसँ कम हमरा सबके रखने छियै वार्डमे संघर्ष कए कऽ एहिबेर फेर सत्ता लाबी, ओहि प्रयासमे छियै। आओर जते टूट फूट गली छै हमरा गाँव गाम घरमे, एहिबेर जोड़ैके पूर्ण प्रयास रखने छियै। यह आशा के साथ अपने के हम अपने सबके जे ई तिलाठी कोइलारी गाँवपालिका के वार्ड नंबर 5 ये, तो वार्ड नंबर 5 में कतेक वोटर संख्या है? वोटर सबमे लगभग लगभग 3035 हमरा सबके वोटर संख्या छै अखनी मोटा मोटी राखल जाय। की भेलै अखन जे थपो भेलै, अहाँके थपो भेलै तऽ अखन हमरा सबके परिचय पत्र हाथमे नहि एलै। 3035 हमरा सबके वोटर लिस्ट छै नाम, तऽ 3200 समथिंग मानू 3200 लगभग हेतै। तऽ एहि बेरमे जेना बीतल कार्यकालमे अपने एकटा निवर्तमान कार्यपालिकाके सदस्यके रूपमे सेहो रहियै, तऽ अखन जे छै अखन चलि रहल छै चर्चा हरेक जगह पर जते छै, मतलब जे चुनावी मैदानमे उतरल छै पहलवान सब, सब गोटा अपन अपन एजेंडा लए कऽ आगू बढ़ल छै। एहिसँ पहिले अपने सबके एजेंडा रहै जे वाटर फन पार्क बनेबै, नमूना कहलकै, तऽ नमूना तऽ खैर अब कतहु नहि देखाइए, खाली मतलब फेसबुक सबमे मीडिया सबमे मीडियाबाजी बेसी करै छै आइ काल्हिके देखावटी सब, तऽ ओहि अनुसार हमरा सबके नजरमे सेहो नहि देखायल नमूना, किएक तऽ जतऽ जाइ छी थाले देखै छी। आ खैर अपने सब ओहि पार्टीसँ जुड़ल छी ताहि लए कऽ अपन पार्टीके बड़ाइ करनाइ स्वाभाविक छियै। तऽ लोकतांत्रिक समाजवादी पार्टी का एहि बेर का एजेंडा कोन चीज लए कऽ अगाडि बढ़ि रहल छै अपने सब चुनावी मैदानमे? हम लोकतांत्रिक समाजवादी के एजेंडा ओ सब बाजै छी। फर्स्टमे फन पार्क जे विषय कहलियै, फन पार्क अहाँके सगरपुरा लग पुल के साइडमे पचवरिया साइडमे फन पार्क हमरा सब काम काम करेलो यऽ। 8-10 करोड़ कतेक छै फन पार्क लगभग देना छै काम। ओहिमे लोग आवाजो उठेलकै, गाँवपालिकाके विपक्षी सब कहलक ई सब सारा पैसा के ई नाश कए देलकै, काम काज नहि करलकै, पैसा उठा लेलकै। ओहिमे से गाँवपालिका एक नया पैसा नहि उठेलकै यऽ। ओ टेंडरके काम छियै, टेंडर पर अखनी जे टेंडर लए कऽ ठेकेदार काम करलकै 10 लाख ओकरे पूंजी ओहिमे फसल छै अखन तक, ओहिमे से 5 पैसा नया नहि। जी काम शुरुआत भए गेल छै, काम शुरुआत भेल छै। हमरा सब बारम्बार वएह हमरा सब रस्ते छै आबत जावत काम शुरुआत भेल छै। आओर की छै एजेंडा सब छै एहि बेर सकभर शिक्षा, स्वास्थ्य, खाने पानी, बाटो घाटो, एहि सबके इमेज छै हमरा सबके, एहि इमेज लए कऽ चल छै। इमेज जे अगर चुनावी दरमियान से हमरा सब जीत के एलियै लगभग लगभग सम्पूर्ण कामके हमरा सबके समाजमे देखाबै, इएह एजेंडा छै हमर। जी तऽ जेना कहलियै अपने सब जे अखन तऽ देखलियै किसान सबके समस्या कते देखलियै जे समयमे नहि खाद भेटै छै आ पानि एबे नहि करै छै, तऽ ई समस्या जहिना के तहिना छै। आ तिलाठी कोइलाड़ी गाँवपालिकामे जे कहलियै अपन वार्ड फन पार्क बनतै तऽ ओहिसँ एहिठामके जनताके की फायदा छै? यदि बोरिंगके सिंचाइ करि दैतियै, घर घरमे ढलान करि दैतियै, बिजली बत्ती स्कूल सबमे जे मतलब खर्चा करितियै ओ 8-10 करोड़ कहलियै अपने, तऽ कतेक बढ़िआँ रहितियै। एहिसँ उपलब्धि की मिलत अपनेके जनताके? देखियौ अपने जे कहलियै फन पार्क विषयमे एकटा की हेतै, पर्यटकके क्षेत्रमे ई सब आबै छै। जेना मानि लिअ हमर दसगंजा क्षेत्रमे गाँवपालिका छै, इण्डियासँ नेपाल करलकै आ इण्डियासँ नेपाल एलै तऽ किछु घुमैके एकटा स्थान भेल। तिलाठी कोइलाड़ी गाँवपालिकामे देखबै एकटा पाठशाला छै, अहाँके विदेशीय एड सब छै। हमर गाँवपालिका ओहिठिना कुछो नहि छै, अखनी वार्ड छियै तिलाठी कोइलाड़ी गाँवपालिकाके छियै, अहाँके जनस्वास्थ्य छियै तिलाठी कोइलाड़ी गाँवपालिकाके छियै, ओ विद्यापीठ छियै, संस्कृत छियै। ओहि हिसाबसँ अहाँके पर्यटक क्षेत्रसँ ओ की कहै छै फन पार्क राखने छै। खाद आओर किसान सबमे कहलियै एवरी तऽ अहाँ बुझलियै सारा देशमे नेपालमे कोविड लए कऽ हाहाकार भेलै किसानके। एहिठाम हम रोकै लए चाहब जे नेता सब अपनासँ मतलब दूर हटै छै अपन जिम्मेवारी से, जे कहै छै कोविडके कारण 2 साल तऽ कोविडेमे चलि गेल, तऽ कोविडमे केना कहबै जे हरेक बजट एलै बजट फिरता कतहु नहि करलकै, सब चीज अपन मनोमानी ढङ्गसँ खर्चा करि देलकै। जबकि क्वारेंटाइनमे एकटा जे राखै पेशेंटके राखै तऽ एकटा पर लगभग 3,000 नहि खर्चा भेलै। आ प्रदेशमे जखन बिल पेश करल गेलै तऽ 3.5 लाख टका एकटा पेशेंट बराबर एकटा कोविड संक्रमण जे रहै तऽ उनका भेलै। तऽ एहि सम्बन्धी अपने सब कथी लए पीछा अपने निवर्तमान कार्यपालिकाके सदस्यो छियै, तऽ एहि चीजसँ देखै छियै जतऽ जतऽ गेलियै सब नेता सब पछाड़ी हटै छै, जितलाहा सब, चाहे मेयर है चाहे अध्यक्ष है, सब गोटे कहै छै 2 साल तऽ चलि गेल ओहिना चलि गेल, कोविडेमे चलि गेल। कोविडमे केना गेलै? बजट तऽ अपने सबके एले रहै, बजट फिरता नहि करलियै, बजट मनोमानी ढङ्गसँ लगा देलियै, अपने सब खर्चा करलियै। एहि सम्बन्धी अपने की कहै लए चाहबै? धन्यवाद। आब अपने जे कहलियै कोविड के एकटा बहाना भेलै, बहाना रूप नहि भेलै। देखियौ विकासो छै आ साथ साथ की छै, जनता हमरा अहाँके बचत तब ने विकास हेतै, आ जनते जे हमरा अहाँके नहि बचतै तऽ विकासके आगे की फायदा हेतै। कोविडमे जे कहलियै, कोविडके बेलामे हमरा गाँवपालिकासँ जिम्मेवार रहै, इंडिया बॉर्डर पर से लाबि कऽ क्वारेंटाइनमे रखनाइ, अपना जानके आहुति दए कऽ, जानके बाजी लगा कऽ, जानके माया मार ममता नहि राखि कऽ 24 आवर्स तैयार रहियै कि हमर गाँवपालिकाके, हमर वार्डके जनता केनाके कोविड-19 से बचतै, हरदम हम तत्पर रहियै। और की कहै छै, सत्तामे कहलहुँ ने, सत्तावला आदमी तऽ हरदम हारल रहै छै आ जे पराजित रहै छै ओ तऽ हरदम जीतल रहै छै, ओ हावी रहै छै। अखन हमरा सबके कतबो कुछो करबै तऽ हम नहि पतिएतै बात। अखन जे हारल छै ने ओकरा अखन कहतै ओकरे सब लोग ई बात पतियेतै ने, वास्तवमे सही कहै छै। अगर मूल्यांकन कयल जाय तऽ गाँवपालिका हरेक क्षेत्रमे हरेक चीजमे हरेक विकासमे लगान छै। एकेटा बाटोसँ विकास नहि होइ छै, सर्वांगीक विकास करै छै, ओकरा कहै छै विकास। तिलाठी कोइलारी गाउँपालिकाके सतीश कुमार सिंह जे अध्यक्ष रहे ने, अपनेके गाउँपालिकामे ओहि अनुपातमे जे मेयर मिलेमे ने काम काज करैके लेल, ओहो एकटा इंजीनियर छियै, पढ़ल लिखल छियै। आइ तक कोनो दायाँ बायाँ पक्ष विपक्ष साराके समेट के चलल छै, फिर भी ओकर बदनामी करै छै। बदनामीसँ डरे नहि छै। जे कोइ खलीफा जे छै फील्ड पर वएह पहलवानी लै छै, जे फील्ड पर नहि जेतै ओ पहलवानी लेबे नहि करतै। ताहि लए कऽ डराइके नहि छै। आओर चुनावी दरमियान छै, अपन अपन तऽ छवि व्यवहार देखेबे करतै। जे छै दुइटा खलीफा लड़के, एकटा खलीफा तऽ निश्चित हेतै, एकटा तऽ फेल खेतै, ताहिके लेल डराइके नहि छै। लेकिन हमरा सबके आशा छै समाजवादी लोकतांत्रिक पार्टीके साइकिल छाप जे छियै ओ पूर्ण भारी बहुमतसँ हमरा सबके आकांक्षा छै। हमर गाउँपालिकाके टीमके सम्पूर्ण आबैके प्रयास छै, जितबै, इएह आशाके साथ हम राखै छी और दुई शब्द एनांत करै छी। धन्यवाद, नमस्कार। जी, बहुत बहुत धन्यवाद। तऽ अपने एते व्यस्तताके बावजूदो किएक तऽ अखनी चुनावी मैदानमे उतरल छै सब गोटा, जे कोइ जे पार्टीमे श्रद्धा रखै छै ओहि पार्टीके सहयोग करि रहल छै। तऽ अपने एते व्यस्तताके बावजूदो हमर सबके कंकालिनी FM 97.7 mega हर्जके चुनावी चर्चा आ वॉइस ऑफ मिथिलामे एते नीक विचार रखलिए, अपन मनके बात रखलिए, जनताके बात रखलिए, विकासके बात रखलिए, तऽ अपनेके हृदय दिलसँ धन्यवाद। हम अहीं सबक संगी प्रस्तोता कमल मंडल आजुक कार्यक्रम चुनावी चर्चा से विदा लै छी। बेस तऽ नमस्कार।